नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग, क्षेत्र भरिके किछु नव खबरके संग अपने सबके समक्ष उपस्थित छी। फेसबुक पर अमर्यादित टिप्पणी केनाइ सीपीआईएम के नेता रामनारायण यादव के भारी पड़ि गेलनि। मधेपुर सीओ पंकज कुमार सिंह भेजा थाना क्षेत्र के ललबा राही गाम निवासी रामनारायण यादव के विरुद्ध मधेपुर थाना में बुधदिन एफआईआर दर्ज करेलनि। दर्ज एफआईआर में सीओ कहना छथि जे एकटा हिंदी दैनिक समाचार पत्र में छपल बाढ़ि के एकटा खबर संबंधित पत्रकार जे छै से अपन फेसबुक अकाउंट पर 30 अगस्त के पोस्ट केने छलाह। फेसबुक पर ओहि खबर में रामनारायण यादव जे छै सीओ के विरुद्ध गंभीर विवादित टिप्पणी केने छथि, जे जनभावना के भड़कबै वाला एवं अंचल क्षेत्र में अशांति पसारे वाला अछि। सीओ एहन टिप्पणी का अपन जीवन पर खतरा सेहो बतेलनि हैं। क्षेत्र भ्रमण के दौरान कतौ अप्रिय घटना घटे के और जन भावना भरे के उग्र रूप लेके आशंका सेहो जतायल गेल अछि। एफआईआर के संग देल गेल फेसबुक के स्क्रीनशॉट के अनुसार रामनारायण यादव कहना छथि जे आपदा विभाग द्वारा रवि दिन जारी रिपोर्ट के अनुसार बाढ़ि प्रभावित क्षेत्र में मधेपुर प्रखंड के नाम कतौ नहि अछि। सीओ के गर्दन में गमछा लगा के बाढ़ि के पानि में डुबा डुबा के जनता के पूछबाक चाही कि मधेपुर प्रखंड में बाढ़ि छै या नहि। मधेपुर के दुनू हिस्सा के विधायक मरि चुकल अछि। आचार संहिता अगर लागू नहीं रहता तो सीओ के सीओगिरी सिखा देती। एहि बाबत मधेपुर थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे IT act 66 तथा आईपीसी के सुसंगत धारा के तहत जे छै से एफआईआर दर्ज कयल गेल अछि। ओतहि रामनारायण यादव बतेलनि जे जनता त्राहि त्राहि के कह रहल अछि और सीओ बाढ़ि पीड़ित के सुधि लेने बिना घर बैसल सरकार के गलत रिपोर्ट भेज रहल छथि। ओतहि अपने सबके बतबैत चली तऽ मधेपुर थाना परिसर में बुध दिन 168.450 लीटर शराब के विनष्टीकरण कयल गेल। ई शराब दिसंबर और जनवरी महीना में मधेपुर थाना द्वारा जब्त कयल राखल गेल छल। डीएम मधुबनी के आदेशानुसार सीओ पंकज कुमार सिंह के उपस्थिति में शराब के विनष्टीकरण कयल गेल। विनष्ट कयल गेल शराब में देसी नेपाली शराब 14.20 लीटर, विदेशी शराब 23.25 लीटर तथा देसी चुलाई शराब 131 लीटर छल। मौका पर थाना अध्यक्ष अशोक कुमार, एसआई शंभू कुमार, एएसआई फहीम खान, एएसआई श्रवण कुमार यादव सहित अन्य पुलिसकर्मी मौजूद छलाह। एक बेर पुनः उपस्थित हम क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ अपने सबसँ आग्रह जे चैनल के सब्सक्राइब कऽ ली ताकि क्षेत्र भरि के ताजा अपडेट अपने सब लग पहुँचैत रहए। एखन के लेल हम हरिशंकर झा अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। धन्यवाद।